नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी नवरात्र के प्रसंग से। आई नवरात्रि के अंतिम दिन हिंदू सबके देवी शक्ति स्वरूपा नवदुर्गा के 9टा स्वरूप के नवरात्र भर हरेक दिन अलग अलग स्वरूप में पूजा आराधना करे के क्रम आई समाप्त हैत। माता दुर्गा के नवम शक्ति के नाम सिद्धिदात्री अछि। आई नवरात्र के नवम दिन अर्थात महानवमी के दिन सिद्धिदात्री देवी के पूजा आराधना कयल जाइत अछि। सिद्धिदात्री सब प्रकार के सिद्धि आ विजय के प्रतीक छथि। सब शास्त्र आ विधि अनुसार निष्ठा के साथ सिद्धिदात्री देवी के साधना के करऽवला साधक के सब सिद्धि प्राप्त हेबाक विश्वास अछि। सिद्धिदात्री देवी के ब्रह्मांड ऊपर विजय प्राप्त करऽ के देवी के स्वरूप के रूप में लेल जाइत अछि। आइ के दिन विभिन्न शक्तिपीठ में सिद्धिदात्री के पूजा भऽ रहल अछि। काठमांडू के भद्रकाली, मैती देवी, नक्साल भगवती, तलेजू भवानी, दक्षिण काली, संकटा, वज्रयोगिनी, कात्यायनी, शोभा भगवती, गुहेश्वरी, महाकाल लगायत शक्तिपीठ सब में नवरात्र अवधि भरि विशेष पूजा आराधना कयल जाइत अछि। इएह क्रम में आइ तक जारी अछि। आइ राति से नवरात्र समाप्त भेल संगे काल्हि शुक्र दिन भोरे विजयादशमी के टीका शुरू हैत। दशैं के घट स्थापना से आश्विन 3 गते साँझ तक देश भरि 213टा सवारी दुर्घटना भेला से 34 जना के मृत्यु भेल अछि। प्रहरी प्रधान कार्यालय से प्राप्त तथ्यांक अनुसार आश्विन 24 गते से आश्विन 30 गते साँझ तक 213टा दुर्घटना भेल अछि, जाहि 151टा सवारी दुर्घटना काठमांडू उपत्यका में मात्र भेल अछि। उपत्यका में भेल 151टा दुर्घटना में पड़ि 7 जना के मृत्यु भेल अछि तऽ 3 जना गंभीर घायल भेल अछि। दुर्घटना में 92 जना सामान्य घायल भेल अछि। राष्ट्रीय जनता पार्टी अध्यक्ष मंडलक सदस्य राजकिशोर यादव नेपालक शिक्षा नीति में व्यापक सुधार के आवश्यकता रहल बतौलनि अछि। सिरहाक मिर्चैया में काल्हि ज्येष्ठ नागरिक के हक हित संरक्षण समाज से कयल गेल विजयादशमी, दीपावली आ छठक शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में संघीय सांसद समेत रहल नेता यादव व्यावहारिक नैतिक शिक्षा सहितक शिक्षा नीति आवश्यक रहल बतौलनि अछि। ओ संतान के अपन बाबूमाय आ समाज प्रति उत्तरदायी बनाबऽवला व्यावहारिक शिक्षा आवश्यक रहल बतौलनि। सांसद यादव नेपालक पारिवारिक रहन सहन में पश्चिमा प्रभाव पड़लाक कारण युवा वर्ग अपन कर्तव्य बिसरैत गेल प्रति चिंता व्यक्त कयलनि। कार्यक्रम में प्रदेश 2 के उद्योग, वन, पर्यटन तथा वातावरण राज्य मंत्री सुरेश मंडल हरेक व्यक्ति से अपन my बाबू प्रति के जिम्मेवारी बोध कयल जेबाक बतौलनि। तहिना प्रदेश सांसद दिलीप शाह वृद्ध वृद्धाक हक हित के लेल प्रयास करब आश्वासन देलनि। कार्यक्रम में सहभागी सब सांसद सब मिर्चैया में वृद्धाश्रम बनेबाक वचन देने छल। कार्यक्रम में राजपाक सह महामंत्री डॉक्टर सुरेंद्र झा, पूर्व प्रधानाध्यापक कुमुद शर्मा संगहि समाजक अध्यक्ष राधाकृष्ण शाह, सचिव राजेंद्र प्रसाद शाह सहितक सहभागिता छल। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद आब समाचारक बाकी के प्रसंग। जनकपुरक मुख्य शक्तिपीठ माता राजदेवी मंदिर में बोका बलि प्रदान कयल गेल अछि। ओतऽसँ हमर सबके सहकर्मी देने जानकारी अनुसार करीब 8 बजे से भोर 3 बजे तक के जानकारी अनुसार 14,997 बोका बलि प्रदान कयल गेल अछि। मनोकामना पूरा हेबाक भावना से विभिन्न क्षेत्रक भक्तजन सब बोका बलि प्रदान करऽ एतऽ अबैत अछि। माता राजदेवी देश भरि में प्रसिद्ध मध्य के एक शक्तिपीठ रहल अछि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी राजधानीक विभिन्न शक्तिपीठ पहुँच कऽ पूजा कयलनि अछि। बड़ा दशैं के 8म दिन काल्हि महाअष्टमी के अवसर में राष्ट्रपति विद्या भण्डारी राजधानीक विभिन्न 10टा शक्तिपीठक दर्शन एवं पूजा कयलनि। राष्ट्रपति भण्डारी नक्साल भगवती, गुहेश्वरी, मैती देवी, कालिका स्थान, भद्रकाली, महाकाल, संकटा, नरदेवी, सौभाग्यवती, इंद्रायणी मंदिर पहुँच कऽ नवदुर्गा भवानीक पूजा कयलनि। राष्ट्रपति संगहि हुनक बेटी सेहो नवदुर्गा भवानीक पूजा में शरीक भेल छल। हरेक वर्ष बड़ा दशैं के नवरात्र अर्थात महाअष्टमी के दिन राष्ट्र प्रमुख सँ राजधानी स्थित नवदुर्गा भवानीक शक्तिपीठक पूजा करऽ के चलन अछि। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह राजधानी स्थित नवदुर्गा भवानीक शक्तिपीठ सभक दर्शन कयलक अछि। हरेक वर्ष जकाँ एहि बेर सेहो पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह राजधानीक नक्साल भगवती, गुहेश्वरी, मैती देवी, कालिका स्थान, भद्रकाली लगायत के नवदुर्गा भवानीक शक्तिपीठ पहुँच कऽ दर्शन एवं पूजा कयलक अछि। पूर्व राजा शाह दर्शन के लेल मंदिर पहुँचल समय ओकर समर्थक सब जय जयकार केने छल। नेपाल में गणतंत्र आबऽ से पहिने राष्ट्र प्रमुखक रूप में देवी के दर्शन करैत आबि रहल पूर्व राजा शाह ओहि के बाद सर्वसाधारण के रूप में नवदुर्गा भवानीक शक्तिपीठ पहुँच कऽ पूजा में शरीक होइत आबि रहल अछि। विजयादशमी के अवसर में प्रधानमंत्री केपी शर्मा ओली समेत सर्वसाधारण के टीका लगाबऽ लागल अछि। एहिसँ आगू राष्ट्रपति आ पूर्व राजा मात्र टीका लगबैत छल। एहि बेर प्रधानमंत्री समेत घोषित रूप में टीका लगाबऽ लागल अछि। प्रधानमंत्री के निजी सचिवालय के अनुसार ओली टीका के दिन भोर में शुभ साइत में बाबू मोहन प्रसाद ओली से टीका ग्रहण करब आ दोपहर 1 बजे से राष्ट्रपति विद्या भंडारी से टीका ग्रहण कर जेबाक कार्यक्रम तय भेल अछि। तेकरा बाद प्रधानमंत्री सेहो सर्वसाधारण के टीका लगा देत। दोपहर 2 बजे के बाद ओली मंत्री, सांसद, नेता तथा सरकारी कर्मचारी के टीका लगाबऽ के कार्यक्रम राखल गेल अछि। बेरिया में 3:30 से 5 बजे धरि पार्टी कार्यकर्ता तथा सर्वसाधारण के टीका लगायल जायत। प्रधानमंत्री के निजी सचिवालय के अनुसार आश्विन 3 गते भोर में 9 से 12 धरि कार्यकर्ता शुभचिंतक के प्रधानमंत्री ओली टीका लगेबाक समय तालिका तय कयल गेल अछि। अपन न्यूज में फेर से व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद समाचार में पुनः स्वागत अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारतक विदेश राज्य मंत्री एमजे अकबर राजीनामा देलक अछि। ओकरा ऊपर 15 से बेसी महिला मी टू अभियान मार्फत यौन उत्पीड़न के आरोप लगौलक अछि। राज्य मंत्री अकबर एक वक्तव्य जारी करैत कहलनि, हम अदालत से न्याय लेबऽ के निर्णय केने छी, एहि लेल अपन पद छोड़ै छी। पत्रकारिता करियर के क्रम में प्रभावशाली संपादक मध्य एक रहल ओकरा ऊपर सबसे पहिले वरिष्ठ पत्रकार प्रिया रमानी मी टू लगेने छली। कार्यालय में भेल यौन उत्पीड़न बारे अपन पुरान लेख रीट्वीट करैत ओ ओहि लेख में एमजे अकबर के बारे में बतौलनि। ताहिके बाद बहुत रास महिला आरोप समेत लगौलनि। एकरा लऽ कऽ प्रमुख विपक्षी कांग्रेस राज्य मंत्री अकबर के राजीनामा के मांग केलक। लेकिन अफ्रीका भ्रमण से रवि दिन स्वदेश फिरता भेल अकबर अपना ऊपर लागल आरोप झूठ आ बेबुनियाद रहल बतौलनि। अपना विरुद्ध झूठ अभियोग लगाबऽ वाला के विरुद्ध कानूनी लड़ाई लड़ऽ समेत ओ बतौलनि अछि। श्रीलंका के राष्ट्रपति मैत्रीपाल सिरिसेना भारतीय खुफिया एजेंसी रॉ अपन हत्या करबाक षड्यंत्र कऽ रहल दावी केलक अछि। श्रीलंकाली राजनीति में ओ भारत परस्त मानल जाइ छलथि। रॉ अपन हत्या योजना बनौने आशंका सिरिसेना मंगल दिनक कैबिनेट बैठक में व्यक्त केलनि। ई समाचार द हिंदू के एक समाचार में उल्लेख अछि। रॉ के सहयोग में चुनाव जीतने आरोप लागल सिरिसेनाक ई बयान से भारत संग हुनक संबंध में दरार उत्पन्न हेबाक संकेत करैत अछि। स्रोतक उद्धृत करैत समाचार में कहल गेल अनुसार सिरिसेना मंत्रिपरिषद बैठक में कहने छल जे संभवतः भारतक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रॉ के योजना संग जानकार नहीं छथि। श्रीलंका के प्रधानमंत्री रनिल विक्रमासिंघे भारतक भ्रमण के पूर्व संध्या में सिरिसेनाक दावी सार्वजनिक भेल अछि। रनिल किछु दिन बाद करऽवला भारत भ्रमण में प्रधानमंत्री मोदी के भेंट कऽ भारतीय सहयोगक परियोजना के साथे द्विपक्षीय हितक विषय में छलफल करत। मुदा श्रीलंकाली नेतृत्व से रॉ ऊपर प्रश्न उठाओल गेल ई पहिल बेर नहि अछि। सन 2015 में चुनाव हारलाक बाद तत्कालीन राष्ट्रपति महिंदा राजापक्षे अपन सत्ता हटाबऽ रॉ भूमिका खेलने आरोप लगौने छल। आब खेल समाचार। धनुषा के सबैला में विजयादशमी के आयोजना में भेल प्रदेश स्तरीय कबड्डी प्रतियोगिता के काइलक खेल में आयोजक गुरास युवा क्लब सबैला विजयी भेल अछि। आयोजक गुरास महोत्तरी विरुद्ध के खेल में विजयी शुरुआत केलक अछि। प्रत्येक वर्ष विजयादशमी में आयोजना होबयवला कबड्डी प्रतियोगिता एहि वर्ष प्रदेश स्तरीय आयोजना कयल गेल अछि। प्रतियोगिता में प्रदेशक 7 जिला के टीम सब सहभागी रहल क्लबक अध्यक्ष नथुनी यादव बतौलनि अछि। प्रतियोगिता के मंगल दिन एक समारोह के बीच प्रदेश के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव उद्घाटन केने छलाह। बेस त अपन समाचार एखन एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।